1। कथी के दवा दिलियै मैडम? कथी के दवा दिलियै? हाँ हाँ, कीड़ा एल्बेंडाजोल। ठीक छै, सब गोटाके प्रणाम, नमस्कार, गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल, अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। जेनाकि हमसब काल्हिखना सदर हॉस्पिटलमे देखने रहौं, कीड़ाके दिवस रहै 15 दिसम्बर। काल्हिखना अहाँके सिविल सर्जन साहब फीता कटलथि, मतलब दीप जलेलथि। तऽ आओर 19 तारीख तक अहाँके एल्बेंडाजोलके हर बच्चाके हर सेंटर पर देबाक छै। तऽ जे बच्चा छूटि जेतै ओकरा 19 तारीखके फेर सदर हॉस्पिटलमे। तऽ हमर सबके एखन सदर हॉस्पिटल नहि यऽ, हमसब आयल छी आओर केन्द्र संख्या 97 स्वास्थ्य उपकेंद्र भच्छी। स्वास्थ्य उपकेंद्र भच्छी, केंद्र संख्या। अहाँके नाम की भेलै मैडम? हमर नाम भेलै मुकुल कुमारी। अहाँके पद भए गेलै एएनएम। हम ठीक, अहाँ अपन नाम कहि दियौ। उषा देवी, केंद्र संख्या 97 आशा। आशा, ठीक। केंद्र संख्या 97। 97, सहायिका। कते दिन से छियै सहायिका? 2018 से सहायिका छियै। एहिठमा सेविका नहि छथिन? सेविकाके बदलामे दोसर केंद्र संख्या टेकअप कवर केने छै। ठीक छै, ठीक छै। एहिठमा एलहुँ आंगनबाड़ीमे, ठीक छै, बच्चा सब छोट रहै छै, किछु किछु ड्रेसमे छै, किछु ड्रेसमे नहि छै, ओहि लेल दिक्कत छै। लेकिन ई जे छै से कहबे केलहुँ, भच्छीके लोकेशन छै, प्राथमिक उप स्वास्थ्य केंद्र छै। एहिठमा एएनएम, आशा, सहायिका वगैरह उपस्थित रहलथि। एल्बेंडाजोल देख सकै छी, बिहार सरकारके जे हर जगह केंद्र पर चलि रहल छै एल्बेंडाजोलके टैबलेट, ई अहाँके हिनका द्वारा दए रहल छै बच्चा सबके। धन्यवाद सब गोटाके, प्रणाम, जय मिथिला, जय बिहार, thank you.